आइ हमर दुर्गा बेटी गिर गेलखिन हँ। देखियौ, माथमे टेटर लागि गेलै। आ दिखाबै छी कतऽ चोट लगलै हँ। तऽ जखन गिरलै तखन एको रत्ती नहि कनलकै। गुड बोर, प्रणाम। तऽ केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, दनदना रहल हैब आओर अखन मुस्कुरा रहल हैब हम ब्लॉग देख कऽ। धन्यवाद मुस्कुराबऽके लेल। नहि मुस्कान आयल, देखियौ आबि गेल। मिथिला के लाल, मिथिला के लाल, चलू करू कमाल। तऽ हमहूँ रेडी भऽ गेलहुँ हँ, ठीक छै, जाइके लेल मार्केट। एज सच काल्हिके कोनो वीडियो नहि बनेलहुँ, तऽ मतलब परसूवला वीडियो आइ डाललहुँ हँ। 22वला जेकि काल्हि जेबाक चाही जरबियम विजिटवला, से काल्हि नहि डालि कऽ आइ डाललहुँ हँ, ठीक छै। तऽ काल्हि कोनो वीडियो बनेलहुँ नहि, एक दिन हमर स्किप भऽ गेल, कंटिन्यूटी टूटि गेल, लेकिन कोइ बात नहि। आब की करू, अखन एहिपर लोड बहुत ज्यादा छै, ठीक छै, बहुत ज्यादा, हदसँ ज्यादा। तऽ दिमाग खराब रहै छै। आब सारा किछु मैनेज तऽ कऽ लै छी, लेकिन वएह छै कि अपन अन्दरसँ फ्रस्ट्रेशन जे छै ने, बहुत ज्यादा बढ़ि जाइए। मतलब ढङ्गसँ सुति नहि पा रहल छलहुँ। काल्हि 10:30 बजे सुतलहुँ हँ मस्त, सुबहमे अहाँके 5:45, 6 बजेके आसपास जगलहुँ हँ, ठीक छै। सुतियो नहि पा रहल छलहुँ। ब्लॉग एडिट, दुनियादारी, उधरके लोड, कतेक सारा लोड लिअ, ताहि लेल कनि टेंशन छै। आइ हमर दुर्गा बेटी गिर गेलखिन हँ, ठीक छै, पलङ्ग परसँ। एगो इहो खराब बात छै। दिखाबै छै दुर्गा बेटीके, आइ पलङ्ग परसँ गिर गेलखिन हँ बेचारी। देखियौ, माथमे टेटर लागि गेलै आ इएह पलङ्ग परसँ गिर गेलखिन हँ। जनरली की होइ छै कि एतऽ पर खड़ा कऽ दै छथिन तऽ खिड़कीसँ देखैत रहै छै। ओकरा लागैत रहै छै कि टी वी चलि रहल छै या किछु चलि रहल छै। बाहरमे सब आदमी जाइत आबैत रहै छै, देखैत रहै छै। आ ओ देखैत देखैत कहियो इम्हर नहि आबै छलै, ससरै नहि छलै। लेकिन आइ कनि 5 मिनटके लेल गृहमन्त्री गेलखिन हँ कनि बाहर कपड़ा पसारैके, 5 मिनटके लेल। जनरली एतै बैसले रहै छथिन, बौआके साथे रहै छथिन, लेकिन 5 मिनटके लेल निकललखिन हँ, तब तकमे ओ आइ ससरि कऽ एहिपर से गिर गेलै नीचा। तऽ ई दोसर बेर छै जे एखन गिर हमर दुर्गा बेटी पलङ्ग पर से गिर गेलखिन हँ। देखै छियै, आदमी सब एना जाइत रहै छै तऽ ओ देखैत रहै छै कि के जा रहल छै, के आबि रहल छै। आ एखन फिलहाल दुर्गा बेटी सुतल अछि। आ दिखाबै छी कतऽ चोट लगलै हँ। देखियौ, एते पे चोट लागि गेलै हँ, देख रहल छी। ई फूलि गेलै हँ, एतऽ पर टेटर रुकि गेलै, एते पर चोट लगलै। तऽ एखन तक एक दू बेर सेक देलखिन हँ गृहमन्त्री, ई तेसर बेर फेरो सेक रहल छथिन कि कमसँ कम रिलैक्स हेतै, पेन रिलैक्स हेतै। जखन गिरलै तखन एको रत्ती नहि कनलकै, चोट तोटके आभास नहि भेलै। लेकिन जखन कविता उठेलकै हँ, दौड़िकऽ कविता उठेलक हँ, कविता उठेलकै तऽ तखन एकरा चोटके आभास भेलै। देखै छियै, दर्द कऽ रहल छै, छटपटा रहल छै। जखने छू रहल छै, छटपटा रहल छै। हमरा एतेक गिर जाइ छै, किछु भऽ जाइ छै, हमरा अन्दरसँ एतेक गुस्सा भरि जाइए। एक तऽ टेंशन, हमहूँ नहि टाइम दऽ पा रहल छी, ऊपरसँ गिर गेल, एतेक गुस्सा आबि गेल। आब एकरा लेल एगो हमरा लागि रहल अछि कि टी वी खरीदनाइ जरूरी छै, जे अपन रूममे लगा देबै, दिन भरि बैसि कऽ, मतलब जखन गृहमन्त्री नहि रहतै, टी वी देखैत रहै, शान्त रहै छै। टी वी जखने टी वी के पास चलि जाइ छै, जेना पप्पा अपना रूममे लऽ जाइ छथिन तऽ हाथी राजा लगा देलखिन, तऽ कनि काल देखलकै, तऽ कनि काल ओतेक देर ओ टी वी देखऽमे मस्त मगन रहै छै, इधर उधर किछो नहि करै छै। आ साथे पप्पा ओतऽ लेटल रहै छथिन तऽ देखैत रहलखिन पप्पा। लेकिन जखने ओ उम्हरसँ इम्हर आबै छै, ठीक छै, टी वी उवीके पास नहि बैसेलहुँ, इम्हर उम्हर भटकऽ लागल। आ भटकऽ लागल तऽ आब हमेशा की छै कि आब सभचीज मतलब टाइमपर होबाक चाही, खाना पीना, हरेक चीज। तऽ गृहमन्त्री अपन उम्हरो काज वाजमे लागल रहै छथिन, एहि चक्करमे भऽ जाइ छै, वाट लागि जाइ छै। आ बौआ गिर गेल तऽ एकदम बहुत अन्दरसँ एकदम गुस्सा आबि जाइए कि चल किछो भऽ जेतै। ई लगाके दोसर बेर भऽ गेलै जखन बौआ गिर गेलै हँ, ठीक छै। एहिसँ पहिले एक बेर गिरल छलै, ओहि समयमे गृहमन्त्री सुतल छलखिन आ गिर गेलै बौआ। आइ फेरो वएह हालत भेलै कि आइ गृहमन्त्री किछु करऽ लगलखिन, एक रत्ती हुनकर नजर हटि जाइ छै तऽ ओहो बेचारी गृहमन्त्री खूब कानलक। आइ बौआ गिर गेलै तऽ आब की समझमे नहि आबैए। हमहूँ मेन बात छै कि घरोपर रहै छी तऽ दिमाग उलझले रहैए। 10 गो फोन, 10 गो फोन कॉल, वीडियो कॉल chat होइते रहै छै कंटिन्यू, वी सी वगैरह होइते रहै छै। आब कतऽ कतऽ सब चीज मैनेज करियै? कनि हमरोमे दिक्कत छै, की कहब आब। चलू फेर, एखन तऽ आब फिलहाल निकलै छी मार्केटके लेल। देखै छियै आइ मार्केटमे आइ लास्ट जे छै जेड बी एम साहेबके विजिट छै। मतलब आइ तऽ ओना जेथिन ओ, मतलब ओतऽ फुलपरास सब साइड जेथिन। तऽ आइ लास्ट जे छै जेड बी एम साहेबके, हमरो साइट पर काज करबेनाइ जरूरी अछि, कैलाकि साइटके लऽ कऽ बहुत ज्यादा ए एस एम साहेब सुनि रहल छथिन आ हमरो सबके बहुत सुना रहल छथिन। तऽ एहि लेल भाइ काज करबेनाइ जरूरी अछि साइट पर। तऽ निकलै छी अभी पूरा साइट पर ऑलमोस्ट टाइम देब। तऽ चलू फेर। मिलै छी अहाँसँ कनी कालके बाद। फाइनली प्रदीप भाईके लऽ कऽ निकललहुँ अहाँके पूरा यदोपट्टी, कैलाकि ओतऽ पर नंबर करऽके छै, साइटो पर नंबर चाही। आ दोसर चीज ओ साइट पर वएह फ्रीवला 299 300 के सिम बिकबेबै, ठीक छै। आओर साथमे 50 नंबरके आसपास इनको अपन टारगेट घटि रहल छै, तऽ ओहो अपन टारगेट पूरा करथिन, ठीक छै। मतलब अनिल जीके टारगेट घटि रहल छै 50 नंबरके, तऽ प्रदीप भाई अनिल जीके भांजा श्री छथिन, ठीक छै, वएह आइ साथ सपोर्ट देथिन। प्रदीपो भाई साथमे छथिन, गाड़ी वएह ड्राइव कऽ रहल छथिन। बस पहुँचऽवला छै हमरा पूरा यदोपट्टी, 5 मिनट पहुँच जायब। पहुँचलाके बाद ओकर बाद देखै छी केना की नंबर एतै। साँझ तक उम्मीद करै छी 7-8 बजे तक नंबर 50-60 टा भऽ जेतै। ओना तऽ प्रदीप भाईके जलवा एहन रहै छै कि चाहथिन तऽ 2 घंटामे 60 गो नंबर ठोकि कऽ आबि जेतै, एहने जलवा छै। देखियौ आब की होइ छै। तऽ अहाँ सबके बताउ तऽ रखे पूरा साइट पर आइके एक्टिविटी बहुत नीक रहल आओर बहुत सक्सेसफुल एक्टिविटी गेल। अखनो तक कंटिन्यू कस्टमर सबके देखियौ जमावड़ा लागले छै। प्रदीप जी एकदम बीचमे कस्टमर सबके बीचमे घिरल छथिन, ठीक छै। तऽ अच्छा एक्टिविटी आइके बीतल। तकरीबन 50-60 टा नंबर एतऽ पर दिन भरिमे प्रदीप जी अपन ठोकि देलखिन हँ। हमर एहिमे कोनो रोल नहि रहैए जनरली सेम टीममे, ठीक छै। ई रोल जनरली प्रदीप जी, लक्ष्मण जी, आमिर भाई, इनके सबके रोल रहै छै, प्रभात भाई, तऽ जतेक प्रमोटर छै हुनके रोल रहै छै। हम तऽ सिम्पल सी बात छै भाई, हम तऽ एलहुँ, हमरा जेना अपन बताउ तऽ जनरली हम बस दिन भरि बैसल छलहुँ रिक्की भाईके मोबाइल दुकानपर, रिटेलर काउंटरपर, ठीक छै। तब बाकी पूरा गाम घर घुमिकऽ ई प्रदीपे भाई पूरा केलखिन हँ, ठीक छै। तऽ नो डाउट हिनकर सबके काफी सपोर्ट रहै छै, प्रमोटरके सपोर्ट काफी रहै छै, ठीक छै, तखने ओ भऽ पाबै छै एतेक ज्यादा ह्यूज वॉल्यूममे। हम तऽ सिम्पल से हमर काज रहैए कि भाइ लऽ जेनाइ लड़काके साथ काज केनाइ, ठीक छै, उनका साथमे एक सपोर्टिंग हैंड बनिकऽ खड़ा रहू, बाद बाकी सारा किछु तऽ मैनेज इएह सब करै छथिन। देखै छै एखनो तक कस्टमर सबके भीड़ जमा छै। एकरा पूरा यदोपट्टी साइड पर छी और मस्जिद के पास में। तऽ फाइनली मार्केट से आबि गेलहुँ, मस्त नहा सुना कऽ फ्रेश व्रेश भऽ कऽ अब खानाके इंतजार अछि, कियाकि माता राम बनेलखिन हँ मस्त मंचूरियन के सब्जी और रोटी, ठीक छै। एकदम टेस्टी टेस्टी मंचूरियन, उनका हाथके मंचूरियन एकदम ऑसम होइ छै, ठीक छै, एकदम होटलके मंचूरियन फैल। आँ तऽ देखियौ हमर मंचूरियन रोटी आबि गेलै, ठीक छै, मस्त टेस्टी टेस्टी मंचूरियन। उनका हाथके मंचूरियन लिटरली एकदम टेस्टी होइ छै, ठीक छै, होटलके मंचूरियन फैल रहै छै सामनेमे। जबकि होटलमे जतेक अरारोट दिस दुनियादारी डालल जाइ छै, तऽ ई एहिमे नो अरारोट, कोइ अरारोट वगैरह किछो नहि, जे एकर ग्रेवीके मोट मोट कऽ दियै, मतलब नहि थिक कऽ दै छै, तऽ ओ थिकवला किछो नहि, नॉर्मल जे जेना ग्रेवी वगैरह बनै छै बस ओनाही, ठीक छै। तऽ मस्त मंचूरियन आओर रोटी, साथमे प्याज, आओर हमर फेवरेट बिकाजी हमरा लेल लऽ कऽ आबि रहल छथिन ग्रीन मंचूरियन, ठीक छै। आ दुर्गा बेटीके जेना देखिए सकै छी कि सुति गेल छथिन, तऽ चोट जे हुनका लागल छलनि जे बतेने छलहुँ सुबहमे, तऽ अभी ओ चोट पूरा ऑलमोस्ट सटकि गेल छै, ऑलमोस्ट ठीक छै, अभी ठीक छै। बहुत ज्यादा टेटर छलै सुबहमे, अखन ठीक छै, लेकिन फिर भी दर्द करै छै। गृहमंत्री लगभग आइ लागैए 10-12 बेर सेकलखिन हँ ठण्डा पानिसँ, आओर बर्फो लऽ कऽ 1-2 बेर हल्का हल्का सेक देलखिन हँ, ठीक छै। तऽ ऑलमोस्ट ठीक छै, आब दिक्कत नहि छै, दर्दो कनि कम भेलैए, लेकिन फिर भी भाइ बच्चा छै, चोट लगलैए तऽ कनि मोन तऽ एखनो तक अछि, घबरायल अछि कि सब चीज ठीक ठाक रहै, ठीक छै। हँ तऽ गृहमंत्री हमर बिकाजी लऽ कऽ आबि गेलखिन हँ टेस्टी टेस्टी, जेकि हमर फेवरेट अछि। अरे बाप रे, बिकाजीके ई सबसँ बेस्ट होइ छै, ई खायमे हमरा बड्ड नीक लागैए। अहूँ खा लिअ। चलू फेर पहिले तऽ आब भोजन करै छी, भोजन केलाके बाद फेर ब्लॉग वगैरह एडिटो करऽके अछि, ठीक छै। ओकर बाद देखै छी केना की केला, कि काल्हि संडे छै, तऽ सैटरडे नाइट जनरली हम मूवी तूवी देखलहुँ या किछो केलहुँ, ठीक छै, लेकिन ब्लॉग एडिट हँ एहि बीचमे ओना जनरली कहू तऽ ब्लॉग वगैरह एडिट केलाके बाद देखै छियै, ठीक छै। कल्कि मूवी आयल छलै, तऽ कल्कि मूवी आब ओहि दिन ब्लॉग एडिट केलहुँ, ओकर बाद कल्कि मूवी देखऽ लगलहुँ तऽ 3 बाजि गेलै। ओहिसँ पहिले डेटा वगैरह तऽ बहुत एहि बीचमे नहि कहलहुँ, 2-3 दिन 4 दिन नहि ढङ्गसँ सुति पेलहुँ, नहि ढङ्गसँ किछु कऽ पेलहुँ, एहि लेल एक दिन ब्लॉग हमर डालनाइयो छुटि गेलै, एहि लेल एक दिन ब्लॉग नहि डाललहुँ। तऽ गृहमंत्री काल्हि पुछलकै की बात छै, आइ ब्लॉग नहि डाललियै हँ? ठीक छै, तऽ हम कहलियै गृहमंत्रीके बड थाकि जाइ छी, आब ई सब चीज छोड़ि छाड़ि देलियै, आब नहि मोन करैए, बहुत थाकि जाइ छी। लेकिन आब जे हो भाई, अभी कंटिन्यू छै तऽ कंटिन्यू रहतै, ई बंद नहि हेतै। चलू फेर खा दिअ, हमरा भूख लागल अछि, भोरसँ किछु नहि खेने छी, मतलब जे सुबहमे खा कऽ गेल छलहुँ बस वएह खेने छी, तऽ भूख लागि गेल अछि कसिकऽ, तऽ पहिले तऽ आब खा दिअ, अहूँ सब खाउ पीबू। तऽ फाइनली हमरो खाना पीना भऽ गेल अछि, एकदम टेस्टी टेस्टी मंचूरियन। ठीक छै, तऽ माता रानीके धन्यवाद एते टेस्टी खाना खियाबऽके लेल। ठीक छै, जखन थाकल हारल घर आउ आओर एकदम टेस्टी खाना मिल जायत तऽ अलगे मजा छै। ठीक छै, तऽ कहियो गृहमंत्री एकदम टेस्टी टेस्टी बनाके खिया दै छथिन, कहियो माता रामके हाथके बनल एकदम टेस्टी टेस्टी मिल जाइए, तऽ इएह एगो फायदा छै। ठीक छै, सबके साथ रहऽमे माता राम सब जखन साथ रहै छथिन, गृहमंत्री सब साथ रहै छै, इएह एगो फायदा छै। वेराइटी वेराइटीके खाना मिलत, वेराइटी वेराइटीके तर्क राय विचार सब चीज वेराइटी वेराइटीके मिलत, आओर ओहि सब चीजसँ कनि सब मन एकदम हल्का भऽ जाइ छै। जखन घर आबै छी ने मार्केटसँ घुमिकऽ तऽ एकदम लिटरली मन एकदम फ्रेश भऽ जाइए हमर। पहिले तऽ दुर्गा बेटीके देखलहुँ, गृहमंत्री सबके देखलहुँ, तऽ ओहि सबसँ मन हमर एकदम पूरा हल्का। ठीक छै, तऽ चलू फेर जाइ छी, आब कनि ब्लॉग वगैरह एडिट कऽ लै छी, ओकर बाद फेर देखै छियै मूवी देखऽके हेतै तऽ मूवी देखबै, नहि तऽ सुति जेबै। तऽ पहिले तऽ एखन जायब ब्लॉग वगैरह एडिट करब आओर अपलोड वगैरह केलाके बाद सुतब। तऽ चलू फेर हम अब जे करब से करब। ठीक छै, ब्लॉग एडिट करू या किछु करू, अहाँ सब एगो काज करू कि अभी पहिले सब्सक्राइब बटन पर क्लिक कऽ दियौ। ठीक छै, एगो लाइक के बटन हेतै, ठीक छै, एना कऽ कऽ अंगूठा हेतै, ठीक छै, थम्स अप थम्स अप जे पीबै छै ने ओनाही थम्स अप हेतै। ठीक छै, थम्स अप कऽ देबऽके छै। ठीक छै, आओर साथमे जखन सब्सक्राइब बटन पर दबेबै तखन एगो बेल आइकन आयत, बेल आइकन पर दबा कऽ ऑल पर दबा लेब तऽ हमर नोटिफिकेशन जे भी आयत, जे भी नया वीडियो आयत, मतलब जे भी डेली हम व्लॉग डालै छी ओ अहाँ सबके पास नोटिफिकेशन आबैत रहत। एतेक काज अहाँ बस कऽ लिअ हमरा लेल, दिलसँ हम खुश भऽ जायब। ठीक छै, तऽ चलू फेर अहाँ सब गोटाके गुड नाइट, महादेव अहाँ सब पर कृपा बनि रहथिन। अहाँ सोचि रहल हेबै कि एते आइ किया मुस्कुरा रहल छी, मुस्कुरा एहि लेल रहल छी कियाकि आइ दिन ओवरऑल कहू तऽ बहुत नीक बीतल अछि। रघुपुरा यदुपट्टी पर जे सोचि कऽ गेल छलहुँ ओहिसँ बहुत नीक गेलैए। ठीक छै, लगभग 60 नम्बरके आसपास रघुपुरा यदुपट्टी पर गेलैए, तऽ ई बात एगो नीक छै, एहि लेल एते खिलल खिलल छी। जखन हमर काज नहि भेल रहैए तऽ हम एकदम एतऽसँ टेंशनमे रहै छी आओर एतऽसँ लऽ कऽ पूरा ओ अंगूठा तक टेंशनमे रहै छै। ठीक छै, ओतऽके टेंशन एतऽ रहै छै, एतऽके टेंशन ओतऽ रहै छै, लेकिन जखन काज भऽ गेल रहै छै तऽ हमरा एकदम रिलैक्स मोडमे रहै छै। ठीक छै, हमरा रहैए भाइ हमर इंटेंटमे कोइ इशू नहि रहै, काज करऽमे कनि अप्स एंड डाउन्स रिजल्ट हेतै, लेकिन हमर इंटेंटमे कोइ इशू नहि रहै, आओर ओ इंटेंटके साथ साथ रिजल्टो अयबाक चाही। एहन नहि कि इंटेंट बहुत नीक रहल आ रिजल्ट खराब आयल तऽ भाइ सेल्सके भाषामे छै इंटेंट कितना भी अच्छा हो, अप्रोच कितना भी अच्छा हो, but if you don't give result तो आपका कोई यहाँ पे सुनता नहीं है। ठीक है, अगर आप डेटा में अच्छे हो then you are good, अगर आप डेटा में अच्छे हो then आप कंपनी के लिए एसेट नहीं, you are not asset for the company, you are liability for the company. तऽ that's why हम खुश छी कि आइके हमर जे मेहनत छलै ओ सफल रहल, आ ड्यू टू प्रदीप भाई। ठीक छै, प्रदीप भाईके ओ मेहनत सफल रहलै, मेहनत हमर नहि सफल भेल, मेहनत प्रदीप भाईके सफल भेलै। बहुत गजब सपोर्ट, बहुत गजब बंदा छै, डैशिंग अप्रोचके साथ काज करै छै, तऽ हैट्स ऑफ प्रदीप भाई अहूँके। ठीक छै, तऽ चलू फेर गुड नाइट तऽ कहि देने चलू, दोबारा कहि दै छी गुड नाइट। महादेव अहाँ सब पर कृपा बने रहथिन। हर हर महादेव, हर हर महादेव।